नहीं ना। हाँ बाबूजी, की भेल? कते क्लास में पढ़ै छी? हम बाबू 11 में पढ़ै छी। एते दिना से 11 में पढ़ै छी रे? तऽ कते तऽ पढ़बै कते में? रामलाल भैया हो। हाँ। ओ रामलाल भैया। की भेलो? आइ काल्हि तऽ हमरा पर जे छै से बहुते जुलूम भए रहल छै। कोन जुलूम? हमर कनिया जे छै से बड़ दुख दै छै, हम दोसर बियाह करब। दोसर बियाह करते? एकटा बियाह में तऽ दाँत खिसैड़ देने छी रे पिलुआ, आ दोसर बियाह करै छी? नहि, हमरा हम दोसर करबै। बुझै छी बियाह करे में कते टेंशन होइ छै से? हँ बुझै छियै, मगर की करबै, भात गिल कए दै छै, दालि नुनगर, तरकारीमे बुकनी, सब दिना टेंशने दै छै, तऽ ऊपरसँ गारि बात। हाँ तऽ अपने से के भनसा होतै? कर, अपने से कर ले रे। दत खिसड़ा छौड़ा नहि दन बियाह कर दे। एगे रामलाल भैया, बियाह करबे आसाने बुझै छी रे? घरवा दुअरवा खेल छै? नहि, हम ओ से सब नहि बुझै छियै, हमरा करि दे। ए रुक न, उगता कथी पापा गो। हाँ। अगला देखी तऽ अगला एकटा कनिया समरमेन के जे कपार में तोहे जे केस ओहि- उड़ै छै, आ के जे दोसर बियाह करबो। तू जे ओहि दिना जाइ छली तऽ गारि पड़ै छलै ने। तऽ करनी के की करै छी? गाय पड़ै छौ तऽ काकी के मारै छी कथी लए? मारै छी रे? नहि मारै छियै गो, तू बुझै छी ने, वएह उल्टे मारै लए आबै छै। नहि गो पापा, ओहि दिन मारैत रहै एकरा, हम देखली ओहि दिन हम जाइत रहियै पढ़ै लए तऽ। रे बियाह नहि होइत रहो कतौ, तब जे छै से उ कनिया तोरा से बियाह केलको, होइ छलो रे मुँह चढ़ा रे, होइ छलो बियाह? नहि, हम से सब नहि बुझै छियै, हमरा करि दे। देख हम देख नहि बियाह दुख केलकै सहब। ना घौना के छै, देख धिये पुता छै। से तू देखी ने, देख देख, तू देखी ने, तोरा कहै छै पढ़ै ले तऽ पढ़बे ने करै छै, हीरो पानी करैत रहै छी। देखै छी बियाह करना छै केना जे बकना रे। पढ़ै नहि छै तऽ? खूब पढ़ै। बड़ दुख दिअ लागलै हमरा, बड़ दुख कहै छै, नहि होइ छै बर्दाश्त, दुइयो दिन नहि हे याद याद मनी काका, ई छोड़ा जे कहै जे हम बियाह करबे, कहते एकटा बहरिया छबे केला, तब जे ई दत बितना कहै जे बियाह करबे, कहते एकरा पर केस मुदा लगतै कि नहि लगतै? खूब लगतै कि आओर जान के अथी भए जेतै भले। भागा बकने रे ओहिठिना से कि हम कोनो जुगाड़ नहि हेतै गो। पापा गो। जो जो, हाँ। हमरा एकटा मोबाइल कीन दे ने। मोबाइल की करबी तू रे? मोबाइल नहि लेबै? सबके हमरा क्लासमे सबके छै आ हमरे तऽ नहि छै मोबाइल। भैया, जनकपुर वाली ये भैया, देखियो ने छोड़ा फेरो कहे ने अथी, तोरा एकटा बात बुझ ले, पढ़ाई छोड़ा का हर नहीं हम जतलिए तऽ फेर के दिल कहने रहिया तू। हमरे तऽ नहि छै, सबके छै। चल नहि दुनू किनबै? गोरा चलि जेबै दिल्ली। आ तू जो हमरा एहिठाम से, तू जो भोरे भोर कोन शौक समताप लए कऽ, एगो बैठ। अपन दुख बैठ के तू। बात एलियै लए चल कऽ ने बैठ कहै ना। कुर्सी पर बैठ तऽ। माँ गे। भैया, जाइ छु। गे माँ। की भेलो रे? देखी, कहै छै मोबाइल कीन देल तऽ कहै छै कि कहै छै तू की करबी मोबाइल, तू पढ़ न, पढ़ छै न। ने तोरा कर ना थोथ ना हम झाड़ी देबो हम। अरे एते गो मोबाइल ना देबै, एसएलसी पास केलकै तऽ कहली ना कीन देबै एकरा, 11 में पढ़ी छुड़ाब। मोबाइल में धिया पुता आइ काल्हि खराब अछि। मोबाइल चलेलकै सरकार नीका खातिर। हेबे देखै छी मोबाइल पर बियाह केलकै, लव केलकै, ठुनकै देले, कहै जे आब हम दोसर बियाह करबै। एकटा राखै में पिलुआ आका। ई मुंसा के तऽ खाली बियाहे सुझाइत रही, साले साले पर घर वाली चेंज करी जेना लोक मोबाइल चेंज करी। भोरे भोरे इतना लोग कोन टेंशन में एकटा छै? बात कहू तऽ, अहाँ नहि तऽ देखै लए सुन्दरो नहि छै, मुँह छै भकुए नहि रहै छै, हरदम गैरे ओले नहि तऽ बात बजैत रहै छै। शुरू में कैलिए के ना बनिया खोज के अपन है हाँ, अपन एना में देखने छी मुंह एकदम हाँ। ना आना ना ना इधर देखते मुंह। अपन मुंह तऽ लगे है के छुछुंदर आ घर वाली गाना करते। अपन मुँह केहनो रहल, लेकिन कुछो छै, आखिर में ओकर घर वाला छै ने। ये अरे सुनी ना। हाँ। तू चल, हम तोरा ना आबै छो, तोरा या कनिया के हम समझा देबो, हमरा कनिया अपने में टेंशन या। माँ गे। हाँ। अब एना करना, भाभी के पठा दही। कनिया। हे जाओ हमरा घर। चल, हम आबै छै, चल, हम आबी तोरा ना। माँ गे, मोबाइल नहि कीन देता हम नहि जो तो क्लास। हाँ तऽ नहीं जो, नहीं जो। ए छोरा के ए बाप रे बाप, जेना हमरे लए पढ़ि दै छै। बाबू के रुक ना, कहै छियौ कनी एकरा ना कनी अपना तरीका से समझेबै तऽ समझी। तू कहि ने। ये गुल्लक मत बाबू ने, आउ ने, सुन ना, ऑनलाइन क्लास बुझ, ऑनलाइन क्लास। बेसी चीनी नहि छिटही, नहि तऽ चुटी लगऽ लगतौ। नहीं, सुनो ना, ऑनलाइन क्लास होय ना हाँ। तो अपन छोरा ऑनलाइन क्लास जे करते ना अपना कॉलेज में टॉपर होते ना हाँ। तो अहाँ के हमरा हाँ कॉलेज में टॉपर हेतै ने तऽ छोड़ा तोरा माथा पे लाके घुरे न फुरतौ हमर माय गे हमर माय गे। नहीं हमरा अहाँ के न बोलैते कॉलेज के प्रिंसिपल आ यहाँ के फूलमाला पहिरा के सम्मान करते ये आ हमरो बजते आ कहू तो अपन बुआ जे बढ़िया भैत तऽ कहते केकर बेटा है रामलाल के बेटा अरे वाह फूल माला हाँ ये फूल माला अरे बाप बाबू रे। गो मोबाइल किन दियौ ने तऽ टिकटॉको बनेबै कते ने अबे कते ले वीडियो। अबे ले ई छौड़ा बना दो के टिकटॉक बना रैया तें अरे बना बना बाप ले। टिकटॉक नहीं टिकटॉक में क्लास चले टिकटॉक क्लास तब दे तू। हम बाबू गो हम तऽ विषय आधे बात कहलियौ। टिकटॉक में टिकटॉक टीचर क्लास है। नहि छै ओहिमे टीचर पढ़बै छै ने। अरे एके बेर उठे छाप नहीं छै की हमहूँ 4-5 दिना हड़ताल में चुप हमहूँ हड़ताल में 5-7 दिना बाजऽ स्कूल दे गेल छी। मम्मी को मम्मी तऽ तोरे पार्टी में छौ तऽ बजतो ने। कथी कहलकै या टी मतलब टीचर आ टॉक मतलब बात करते टीचर से ना। हमहूँ हमरा कभी ना कभी बुझाइ छै, तू बुझबे ने करै टॉकिंग छह। एकटा बात- टिकटॉक एकटा बात टीचर से कहबो, बात जनकपुर करते। वाली। हाँ छोड़ा के तू दूर क्या के छोड़ देली एकटा बात कहत हाँ जब एकटा मोबाइल छै एहि में से तीनू आदमी के गपशप होइ छै छोड़ा के कोई साथी फोन करी छोड़ा के दए दै छै तोहर कोई करी तोरा दए दै छै हमर कोई करी हमरा दए दै छै कह तऽ बड़का मोबाइल लागी बिगड़तै कि नहि बिगड़त? नहीं बिगड़तै ये आ देखिए जर जुआन भेलै हैं दऽ तोरा देबै के तऽ की एतबे तालमाल करबो हम खेबै चौरी चाचर जेबै अबे ले खेत दही पथार अब की दही ना? जवाब दही हाँ? अब खही ये माँ गुने भाग करबै छी तीनू गोड़ा। कह दे भोजी भोज ल मरा हमरा पेट भरला से काम एना छौड़ा हमरा टेंशन देना या आ एना तोरा ई खाइ के बुढ़िया के लग खाय करे टाइ टाइ करै छै देखी टाइ टाइ करै छै खाइए तोरा पड़ल रहै छौ तोरा। अरे बाप आ बेटा आ माय के बोली टटाल एहने छौ चौरी से हे एलियै भगवान। दरबर दरा ये- रोज में खटै छै ये भूख बुढ़िया नहि लगलै? एकटा छड़ी टेंशन बीच में टेंशन दै छियै एकरा मोबाइल कीन दियौ है ना पढ़ते ऑनलाइन क्लास करते अपने बाल बच्चा के निकलते हे देखियौ एकटा मोबाइल है तऽ अहाँ बौआ जे चलि जाइ पढ़ला तऽ केना है नहीं है रास्ता ए, पर तोहर बेटा चौकरी मोबाइल चलबै वाला हाँ? बुढ़िया ओकरा जे जान पॉइजन मारै अलै छै, डाले कतऽ कते तोरा मुश्किल खबर से मनबै छियै एकरा। उ मोबाइल चलबै वाला छौ कि पढ़ै वाला छै रे उ? आब नहि चलेबै के तोरा मन में चलेबै भूल में चलेबै। अबे ले देखै छी मुँह ले लगबै छै। अबे ले रे छौड़ा हमही तेल उठा कथी लए लगलियै, मुँह हमही लगबै छी? फसलियै, हमरे मुँह लगाबै छै। दादी अखन मोबाइल दादी चलबै से वाला। नहि करू दादी के दाना दियौ ई सिकरी दाना दियौ पोता के दऽ देने बेच के कीन लेतै। अखन हम उड़ा दियै। हे हम बेसी बात नहीं बुझै छै हमरा भूख लगल यऽ मुँह नहीं धलू हँ। हम पूछै छी एकटा बात काल्हि अगर छोड़ा मोबाइल लऽ के भेलो दीवाना भूख से मरै छै। तोरा से हिसाब किताब लायल जेतू जो सिरौनी तर में पैसा छै ले के दिए अब कीन लेते जो चल चल जो। जो ना कीन आ दिए। एकटा बात बुझले हम घर पढ़ाई बिगड़ले वही पाछा रहो। तऽ तोरा बाबू के बियाह हम देखा देबो हम हाँ। ये जो ने दा मुँह की देखै छी जो ने बाप रे भनसार कर जल्दी कऽ खेत दै छियै। खेत में मुसरी एकोटा लोक के बकरी खसी नहीं रह देते। चल कते हाथ चमके भी। बक, जहने माय छ तहने बेटा आबै छी ओकरो बरदा दै छी। रे न रे खेत पथार जाय लए सबटा छोड़ि देलकै आ एकदम से गुना भाग घर में मोबाइल लेबै ई लेबै, पढ़ै लिखै लए छोड़ि देलक। ठीक है ठीक है ठीक ये है गुलटनमा के बाबू हाँ चलिए छोड़ा के स्क्रीन पर टच मोबाइल कीन देगी कौन अथी वाला किन दिन टैब वाला एते टाक रहे छै से कहिए छौ जा तऽ ठामे के पादी नहीं तऽ पैतो जा छोड़ा के पढ़ैतो पूछ जा। लै छियै एक बेर। छौड़ा वाली ई एकरा दे जे हमर बेटा कीन हेलीकॉप्टर चढ़बऽ लगत तुरंत। ये गुलटनमा के बाबू सुनू ना है की? कहलियै के सच्चे कहू ना अथी टैबलेट मोबाइल एकटा होइ है से भलकी लऽ लेती ना। जे हमर कपार तू दोसरो गोला संगे बियाह करती तऽ नहीं दियौ। दूर जाओ देखै छी पहिले पैसा गिन लै छी कते रुपया है तकर बाद बात करै छियै। कहै छौ तऽ छपा नहि नहि छौ तऽ बिका नहि घर में ने। या गुलटनमा के बाबू 1400 टका है कते कोन टैबलेट वाला नहीं होता है ने स्क्रीन टच अही ठिना कहै छी बटन वाला लऽ लिअ छोड़ा तऽ बटन वाला मानबे ना करतै। अरे बटन वाला कीन दै उ हल्का नहीं है जे कनियो चाकर जे रहै छै। हाँ उ चाकर वाला कीन दे फुसला दै फेर नाता आयल। मानतै अरे नाता आयल छै फेर ओहिमे 4000 टका खर्चा हेतौ ना। आधमन दही आधमन चाउर एक पला साड़ी सादा ब्लाउज फाड़ि तऽ जेबे करबी धिया पुता जे ओकरा फुसला के काम करू ने ये ए छमकै ये फलना वाली खोपड़ी छो कि की छो झोपड़ी छो गे बारे चम चम की करैत रहैए हमरा तऽ किछु नहि पुरैत रहै छै एकरा होइ छै जेना कत्ती ने हमर घरवला कमबै छै जेना छौड़ा करै छै तेना माय करै छै जेना छौड़ा करै छै तेना माय करै छै तब कहै छै जेनेटिक गुण होइ छै लोकके रे बौआ रे तिरंगा ई ओ छड़ा रूसल फूलल कोई के स्क्रीन टच मोबाइल लेब कहीं ना 2 महीना के बाद स्क्रीने टच कीन देबो देखै छी बाबू सुत रहलै के जाके घर में पेटकुनिया आनलकै ए धिया पुता माइए पुता पटियाइ छै बुझले कहलियै जाउ ने पद एकटा जे गाछ छै जे यऽ सुखलका वाला बेच लेब ओहिमे से कनि मनि ढोआ जो छोड़ा कहबै कि पानि नहि आबै कुरा करबै पापा कहै छै पानि नहि जो जल्दी हमरा जोड़े जोड़े दे ना नाक चेन उठैया ए दुनू माय पुता के अरे बौआ तिरंगा आ अरे ये निया ने रे या भैया ये ई छोड़ा के मुंह बिदरा छोड़ा के भैया के रामलाल भैया के बियाह करबै रो हम एकटा बियाह करने छियै तऽ हमरा नाक दम उठैया ई छोड़ा जेना लगै छै माला पहिन दे बहोरिया के अबै छै देख कऽ हम ओकर बहोरिया ए फोड़ो ने छोड़ा कानै चलि आबै हे रे हे कतऽ जाइ छी ओहि छौड़ा लए आयल जे रह हँ जाइ छै ओकरे ओ छौड़ा बहु राखा सकता है कमा के खिबै ने सकै छै दूटा धिया पुता के आ जाइ छै ओकर पंचायती करऽ जाइ छै ओकरे कहै छलै कि नहि राखबै दोसर करबै एकटा लए जुड़बे ने करै छै मौगी नहि कमबै छै तब मौगी जाइ छै समझा देबै के समझा देबै ओ छौड़ा के मुँह छै छूटल जो ने दुआरि पर काम छोड़ि कऽ